राधे राधे। तऽ आइके जे वीडियो यऽ ओ यऽ अनबॉक्सिंगके वीडियो। तऽ हम फ्लिपकार्टसँ एगो चीज मंगेलहुँ हँ जे अनबॉक्सिंगके बाद अहाँ सबके देखायब। तऽ हमर जते संगी सब छी अहाँ सब ओ कमेंटमे जरूर बतायब, कियाकि ई लड़कीके ज्यादा पसन्द आबैवला छै ब्लॉग। तऽ ओ सब हमरा कमेंटमे बतायब कि केहन लागल, आओर ज्यादासँ ज्यादा वीडियोके जे छै से शेयर करब अपना घरमे सबके संगे, आओर चैनलके जे छै सब्सक्राइब करब आओर वीडियोके लाइक। तऽ इएह टैडी यऽ जेकि अहाँ सब देख रहल छियै, बहुत क्यूट टैडी यऽ। सबके अगर चाही तऽ एकर लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्समे से दऽ देब, ओतऽसँ अहाँ सब जाकऽ परचेज कऽ सकै छी। तऽ देख सकै छी अहाँ सब, आओर एकर प्राइजो हम डिस्क्रिप्शन बॉक्समे डालि देब, तऽ ओतऽसँ जाकऽ अहाँ प्राइस चेक कऽ लेब, आओर ऑर्डर करैके होयत तऽ कऽ सकै छी अहाँ सब ओतऽसँ ऑर्डर। बाँकी फ्लिपकार्टके यऽ, देख सकै छियै। तऽ वीडियोके जे छै से लाइक करब आओर केहन लागल कमेंटमे जरूर बतायब। तऽ मिलै छी नेक्स्ट वीडियोमे, ताबत कालके लेल राधे राधे।